आदरणीय दर्शक वृंद नमस्कार। अपन विशेष में स्वागत करै छी। आइ समसामयिक राजनीतिक विषय में बातचीत करऽ जा रहल छी। आइ अतिथिके रूपमे आयल छथि रमन पांडे। हुनक परिचयके बात कयल जाय तऽ ओ भाषा अभियानी या हिन्दी भाषा अभियानी छथि, तहिना राजनीतिज्ञ सेहो छथि। ओ लम्बा समयसँ राजनीतिसँ जुड़ल रहलनि आ किछे समय पहिले हुनकासँ एक किसिमके कही तऽ एकटा स्वतन्त्र राजनीतिज्ञके रूपमे अपनाके ओ चिन्हा रहल छै आ प्रष्ट वक्ता सेहो छै। सबसँ पहिले हुनका स्वागत करै छी। अपनेके स्वागत छै कार्यक्रम। धन्यवाद। 4 दशकसँ अपने राजनीतिक यात्रामे छली ने। करीब 1 साल पहिने जेनजी आन्दोलनके समयमे अहाँ पार्टीसँ राजीनामा दऽ कऽ अलग भऽ गेलियै। राष्ट्रिय मुक्ति पार्टीमे अपने आबद्ध रहियै, एहि पार्टीमे प्रवक्ता समेत रहियै, राजीनामा दऽ कऽ अलग भऽ गेलियै, एकर कारण की रहलै? ठीक बात है। 4 दशकसँ मधेशवादके सिपाही छियै, छीते छियै। मधेशवाद तऽ तन मनमे है ने, रोम रोममे मधेशवाद है। मधेशवादके सिवा तऽ कुछ जनबे नहि करै छियै जीवनमे। आब टेक्निकली आब जन्मे सद्भावना पार्टीमे भेलै, नेपाल सद्भावना पार्टीमे ही शुरूसँ विद्यार्थी मंचके संस्थापक रहलियै। जेना जेना नेपाल सद्भावना पार्टी मूव कलकै तेना तेना हमरा सनके एगो सिपाही मूव कलकै। कए तरहके पार्टी, कए तरहके मोर्चा होइत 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 राष्ट्रीय मुक्ति पार्टीके जब केंद्रीय प्रवक्ता रहियै तऽ निश्चित रूपसँ एक समय अलै जे अपनाके हम स्वतंत्र मधेशवादीके रूपमे घोषित कऽ देलियै। देश अवस्था, मधेशके अवस्था देखैत हम देखलियै जे जे अभीष्ट है, जे लक्ष्य है, जे गोल है, ई गोलके परिपूर्ति करऽके लेल हमरा बुझायल जे अभी स्वतंत्र रूपमे यात्रा करनाइ ज़्यादा जरूरी है। हम अपनाके सहज बहुत महसूस नहि केली। जाहि तरहके ट्रैक सब देखली विगत 4 दशकमे, तऽ एहि ट्रैकसँ गंतव्यके स्पष्टता हमरा नजर नहि आयल। तऽ हमरा बुझायल जे अपनाके ठगऽके नहि चाही आ एगो स्वतंत्र मधेशवादीके रूपमे। आब हिन्दी तऽ स्वाभाविक है, 4 दशकसँ आब हिन्दी तऽ ओ सूत्र है जैसे मधेश जुड़ै छै तऽ हिन्दी तऽ हेबे करै। तऽ आब निश्चित अपने रूप अखन से आइ हम राजनीतिसँ एक किसिमसँ स्वतंत्र मधेशवादीके जी रूपमे आइ हम तऽ छी। अखन अलग भऽ गेल छी तऽ अपनेके केना के चिन्हा रहल छी? राजनीति राजनीतिक कर्मी कहल जाय अहाँके? अहाँ हमरा स्वतंत्र मधेशवादी कहि सकै छी। संस्थापक छी हम, संस्थापक मधेशवादी छी, स्वतंत्र स्वतंत्र मधेशवादी। मधेशवादी नेता कहल जा सकै? नेता तऽ की है, नेता तऽ शब्दे से घृणा कयल जा कोनो रहल पार्टी है से आइके जुड़ल नहि छी तऽ आब समाजमे। तऽ नेतो नहि भेलियै ने। ने कैला पार्टी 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 मतलब राजनीतिक पार्टी के नेता नहि सदस्य हम भेलियै। नहि छी। एहिके मतलब है माँ मधेश के संतान नहि छी, एहन बात तऽ नहि है। माँ मधेश के एगो हम सिपाही छी, एगो हम योद्धा छी आ हिंदी नेता भेलियै, भाषा राजनीतिक पार्टी से जुड़ल नेता नहि भेलियै। राजनीतिक पार्टी से हम स्वतंत्र एगो अभी हम अभियंता छी। अपनेसँ ई हिंदी अभियानी या हिंदी अभियान जे अपने चला रहल छियै ताहिपर चर्चा करबे करब, तऽ ओहिसँ पहिले अपनेसँ ई बुझऽ चाहै छी, जेना राजनीतिक विषयमे जे बात कयल जाय तऽ 4 दशक जते अपने राजनीतिक यात्रामे रहलियै, स्वर्गीय गजेन्द्र सिंहके समयसँ, ओहि समयसँ अपने विद्यार्थी कालसँ राजनीतिमे लागल रहलियै। विशेष कऽ कऽ बात कयल जाय तऽ राजेंद्र महतो ओ जोन जोन पार्टीमे जोन पार्टीमे आबद्ध रहलनि ओ से वही वही पार्टीमे अपने सङ्गे सङ्गे एक किसिमसँ कही तऽ सङ्गे सङ्गे रहलियै। करीब 1 साल पहिले यात्रा अन्त कऽ देलियै। कारण नहि कहि रहल छी, कारण की छै एकर? कनिका अपनेके जिज्ञासामे हमर जवाबमे कनि अन्तर पड़तै। गजेंद्र नारायण सिंह जी के मतलब नेतृत्व व्यक्ति कारण रहलै या राजनीतिक एहि जे देश के अवस्था के कारण सब छोड़ि? जी जी बिल्कुल अजय बाबू, गजेंद्र नारायण सिंह जी के नेतृत्व के नेपाल सद्भावना पार्टी के हम विद्यार्थी के संस्थापक रहली। दोनों दू विषय है, गजेंद्र नारायण सिंह जी के पार्टी आ गजेंद्र नारायण सिंह जी के नेतृत्व के पार्टी। सिमिलरली नेपाल सद्भावना पार्टी जेना जेना मूव कलकै, हम ओहि पार्टी के एगो ओहि पार्टी के स्कूलिंग से निकलल एगो सिपाही भेला के नाते हम ओही तरह से मूव करैत गेलियै। ओहि पार्टी में आदरणीय राजेंद्र महतो भी रहथिन, अनिल झा रहथिन, पूरब से पश्चिम तक के बहुत सारा नेता रहथिन। ओहि पार्टी में एगो ई अदनासा सिपाही रमन पांडे भी रहे। हम अपने के निवेदन कैली ना जेकि जे विभेद के जे देश के जे ई अवस्था है, अनवरत के जे विभेद है, ये विभेद के विरुद्ध के जे संघर्ष के शंखनाद मधेशवाद के रूप में जे 4 दशक पहले व्यवस्थित कल गेली गजेंद्र बाबू के द्वारा, यूँ तो देखल जाओ रघुनाथ ठाकुर से लऽ कऽ वेदानंद झा से लऽ कऽ ई विभिन्न चरण में मधेश के विषय बहुत तीव्रता से आगा आयल, लेकिन एकरा व्यवस्थित कयल गेलै गजेंद्र बाबू के दौर में, जाहि दौर में हम सब भी संग साथ काम केलिए। तो एकर जे विभेद के विरुद्ध के संघर्ष के जे लक्ष्य है समानता के प्राप्ति है देश में, जे दू वर्ग है तो समानता के प्राप्ति, उस समानता के प्राप्ति के लेल जे टूल्स के जरूरी है वह टूल्स है राजनीतिक पार्टी। वो टूल्स राजनीतिक पार्टी है, तो वो टूल्स राजनीतिक पार्टी से हम अभिष्ट के तरफ से स्पष्टता से यात्रा होइत नहीं देखलिए नहीं देखलिए। तो जे रमन पांडे मतलब गुमराह में रही। हाँ, मतलब अहाँ सोचली कि हम जै तरह के अपन फ्रेमवर्क, जै तरह के पदाधिकारी भेला के नाते विभिन्न कोई भी राजनीतिक बैठक में वो सद्भावना पार्टी से लऽ कऽ गजेंद्र बाबू के समय से लऽ कऽ अखनी तक के समय, गजेंद्र बाबू जहिया मंत्री बनलखिन तऽ देश भर में राष्ट्रीय सम्मेलन में, राष्ट्रीय कार्यकर्ता सम्मेलन राजविराज में रमन पांडे मंच पर खड़ा भऽ कऽ विरोध करने रहे। ओकर गवाही आइयो पार्टी के जते नेता छथिन, हृदय त्रिपाठी से लऽ कऽ राजेंद्र महतो तक हुनका याद है। 17 वर्ष के उम्र में हम मंच पकड़ के कहने रही विद्यार्थी मंच के नेता के नाते कि मैं आपको मंत्री कहूं कि मैं आपको राष्ट्रीय अध्यक्ष कहूं, मेरी मानसिकता उहापोह में फंसी हुई है, आपने मंत्री बनने के लिए धोती छोड़कर टोपी पहन लिया। हम गजेंद्र बाबू के कह के हिम्मत करने रही 17 वर्ष की उम्र में। हमरा पता है जे कि समानता के अधिकार के प्राप्ति के लेल सत्ता के संग लऽ कऽ चलबै तऽ ई नहि संभव है। सत्ता आ संघर्ष दुनू भिन्न विषय है। तऽ हम सब दिन सत्ता के विरोधी रहलियै, संघर्ष के हिमायती रहलियै, तब तक संघर्ष तब तब तक तब तक तब तक तब तब तक तब तक जब तक अहाँके जे अभिष्ट है, जे लक्ष्य है, जे सपना देखने छी मधेसी आवाम के, ओ अहाँके पूरा नहि भऽ जाइए, ओ पूरा नहि होइए। आ हम सत्ताके सीढ़ी बना लै छी, हम मंत्री मंत्रालयके प्राप्तिमे लागि जाइ छी, हम सत्ताके मलाई खायमे लागि जाइ छी, हम नेता कार्यकर्ताके हम योजना परियोजनाके चिट्ठी खरीद बिक्रीमे लगा दै छियै। तऽ हमरा एहि तरहके संघर्षके यात्रा पसन्द नहि भेल, नहि भेल पसन्द। तऽ हम बारम्बार कहलियै जेकि नहि तऽ एतेक लम्बा समय हम बीचमे रोकऽ चाहै छी अपनेके, एतेक लम्बा समय बितलाके बाद ई चीज रियलाइज भेल अपनेके जे नहि आब कोनो भी राजनीतिक पार्टीमे आबद्ध नहि रहिकऽ स्वतंत्र रूपमे अपन एकटा देश हितमे, मधेश हितमे आगाँ बढ़ी, से अपनेके आब अखन आबिकऽ आभास भेल? बिल्कुल नहीं। हम अपने के अभी अभी तुरंत कहली ना कि 17 वर्ष के उम्र में गजेंद्र बाबू के भी मंच से निवेदन करने रही, मंच से कहले रही। तऽ पार्टी ओ तऽ भेलै पार्टी तऽ में रहि कऽ पार्टी के संघर्ष केने भीतर में आंतरिक रूप से पार्टी के की सही होतै, कोन तरह से हम लक्ष्य के ओर बढ़बै, से अपन विचार व्यक्त करऽ के तऽ स्वतंत्रता होइ छै। राजनीतिक पार्टी कथी होइ छै? ओ तऽ एखनो राजनीतिक सुनू सुनू एक मिनट। राजनीतिक पार्टी के हमसब लंबा अभ्यास कयले लोक छी। राजनीतिक पार्टी के मतलब है जे ओहिके भीतर में अहाँ लोकतांत्रिक तरीका से अपन बात के रखै छी, लेकिन ओहिमे अल्पमत आ बहुमत होइत रहै छै। तऽ ई मानि कऽ चलू जे हमर जे विचार रहै जे चुनाव बादमे, पहिले बिल्कुल संघर्ष से सब कुछ के प्राप्ति, समानता के प्राप्ति, अधिकार, पहचान, पद, प्रतिष्ठा, प्रांत के प्राप्ति, स्वायत्तता के प्राप्ति, हमरा सन सन सिपाही शायद एगो रमने पांडे नहीं, एहन बहुत ही पूर्व से पश्चिम तक लोग जे कि वास्तव में मधेशवाद के अंतिम मुकाम तक पहुंचाबऽ चाहै छै, तऽ हमरा सन सन सिपाही के बात शायद अल्पमत में पड़ित गेल। ई कोशिश लगातार करैत रहलियै, कोशिश करैत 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 एगो हद तक जब पहुँचलियै आ जब देखलियै जे कि एहि तरह के कोशिश के भी कोई अंतिम समय तक आश्वासन मिली छै केंद्रीय नेतृत्व के द्वारा, आ ओ आश्वासन मिलला के बाद चुनाव अबिते कोन घंटी बजै छै साहब, कोन चुनाव के ओहि घंटी में कोन एहन रस है? विकल्प तऽ छलै ने की ई बतबै? पार्टी छोड़ि कऽ दोसर पार्टी में चाही। बिल्कुल, बिल्कुल पहिले कि नहि, जे हम राजनीति कर्मी छै तऽ ओ सब तऽ ई तऽ नहि छै कि संन्यास लऽ लै छै किछु। एहन है, एहन संन्यास विकल्प खोजै छै। कहाँ हम संन्यास लेने छी साहब? हम अपना के असली नहि, कोनो मधेशवादी पार्टी में बुझै आबद्ध नहि छियै। छी अखन अरे तक। पार्टी केकरा हम पार्टी बुझिए? कोन पार्टी? नजर के आगा में पैदा भेली नेता सब, नजर के आगा में पैदा भेली पार्टी सब। आँय, हमर उम्र अपने के भले ही लगैत होत, लेकिन चूंकि हम 13 बरस 14 बरस के उम्र से मधेशवाद के बिना कोनो के कोनो स्वाद जनने हम जागल आदमी छी जे सुबह के 4 बजे उठी छी। हम अहाँके जवाब दऽ दू, ओकरा पास 16 घंटा के दिन होतै। हम जानै छियै ई पार्टी सब ई सब जे हमरा सबके आगामे केकरो कम्युनिज्म बैकग्राउंड, केकरो कैपिटलिज्म बैकग्राउंड, कोई आयातित, कोई कहाँ से कोई कहाँ से। जब हमर सच्चा मधेशवाद अभियान तऽ फंसि गेली सत्ता भत्ता के चक्कर में साहब, तऽ ई नया नया ललित पप वाला सबके एकरा सबके तब एकरा सबके तऽ हम अखनी हम दावा नहीं करै छी, लेकिन मतलब कोनो पार्टी काम लायक नहीं है। सुन ना, सुन सुन, हम अहाँके बताबी कि जब हम 22 जिला में मधेश के संगठन कैली, विद्यार्थी मंच में, युवा मंच में, पार्टी में, तो हमरा बुझाइए 2-4 हजार मधेशवादी युवा होती जे विभिन्न पार्टी में आई के डेट में कोई जिला अध्यक्ष छथि, कोई कतेक दर्जनों एमपी छथि, एमएलए छथि, हमर प्रशिक्षण देल सर्टिफिकेट हुनका जरूर होती जे पर रमन पांडे के सिग्नेचर है। मधेशवाद, लोकतंत्र, मधेशवाद, भारत के साथ विशेष संबंध की है, एकर केना ई नेपाल भारत, तऽ एकर हम शायद प्रशिक्षण देने होबै जिला जिला में जाकर। तऽ हम जानै छी ने, हम जानै छी साहब, तऽ हम तऽ ई पार्टी बदलि कऽ मधेश के समस्या से लेना देना कि पार्टी बदलि कऽ अपना के स्थापित कर अपना के केंद्र बिंदु में राखि कऽ जाय जी। ई माँ मधेश के जाहि तरह के जकड़न है, जाहि तरह के ई दास्ता के जंजीर के ई में गुलामी में 250 बरस से ऊपर से जे ई जंजीर बान्हल है, ओहि जंजीर से मुक्ति न अभिष्ट है। ई पार्टी बदलि कऽ अपना के स्थापित कऽ कऽ ई सौंसे मधेश के ई संसदीय राजनीति के सीट से की होय के है साहब, ई की होय के है। तऽ अपने के लक्ष्य आब की छै? आप कोनो पार्टी में अपने आबद्ध नहि छियै। हाँ, बिल्कुल। अपने ई कहि रहल छी कि हम मधेशवादी स्वतंत्र नेता छी, ने? एक किस्म से मधेशवादी स्वतंत्र नेता छी अपने। तऽ आब असगरे अहाँ कथी करब? पार्टी पर तऽ विश्वास नहि रहल, पार्टी के जाहि हिसाबसँ चलऽके चाही ओहि हिसाबसँ नहि चलै से अपने कहि रहल छी, या आओर पार्टी सब जेहो है ओहो सब प्रति अपनेके विश्वास नहि रहल, या कहीं देश हितमे मधेश हितमे ई पार्टी सब काज नहि कऽ रहल छै या करऽ नहि सकतै या लक्ष्य प्राप्तिमे आगाँ बढ़ऽ नहि सकतै, से एकटा सोच राखिकऽ अपने कहलियै नहि ई सब जोड़े रहीके नहि, अलग भऽ जाइ छी। अलग तऽ भऽ गेलियै, आब असगरे अहाँ की करबै? सबसँ पहिले तऽ हम असगरे नहि छी। असगरे रहिती तऽ आइ हम अपनेके मीडियामे अजय जी हमरा नहि बोलऽ लए होतन। विचार असगरे नहि होइ छै, लक्ष्य असगरे नहि होइ छै, हम असगरे नहि छी। दोसर बात है जे हम कोई पार्टी के विरोधी नहीं छी। लोकतंत्र में मल्टी पार्टी सिस्टम में पार्टी अनिवार्य होइ छै, लेकिन पार्टी के जै तरह के चलऽ के तरीका है, जै तरह के पार्टी के जै तरह से संचालित कयल जा रहल है, एकर सिस्टम के हम विरोधी छी। एहि तरीका से अहाँ लक्ष्य के प्राप्ति नहीं कर सकबै। एक समय अतै अहाँ देख लेबै जे कि एही तरह के लाइट माइंडेड लोग सब जकर अभिष्ट बिल्कुल मधेशवाद, जकरा सत्ता नहीं, मधेशवाद जकरा भीतर है, मधेश के संपूर्ण रूप से स्वायत्तता जकर लक्ष्य है दिमाग में बैठल है जे हम मधेश के स्वायत्त मधेश प्रदेश बनायब, तऽ ओहि तरह के लोग गोलबंद भऽ कऽ आ ओहि तरह के आदमी के द्वारा एगो नवनिर्माण होतै। जी, तऽ आब मधेशवादी दल मधेशी सबके लेल काज करऽ नहि सकलकै। हाँ। तही दुआरे तऽ एहिबेर, तही दुआरे तऽ एहिबेर राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी के बहुमत देलकै नहि? ठीक बात, ठीक बात, ठीक। मतलब एक किस्मसँ कही तऽ सफाया भऽ गेलै। सफाया भऽ गेलै। सफाया भऽ गेलै। जेना अपने कहलियै कि ई सब दल सब कोनो काज नहि करऽ सकि रहल छै। आ ओ तऽ ओ तऽ जनता देखा देलकै। अगाड़ियो जनता हिनका देखा सब देलकै। आगा भी हिनका सबसे संभव नहि। नहि छै। तऽ आब मधेशके लेल के काज करतै? राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी कऽ रहल छै? नहि नहि नहि, दोसर देखियौ किराया पर कहीं काम होइ छै, अपन काम अपने करऽ पड़तै ने। राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी चाहे अन्य कोई पार्टी किराया पर मधेश के काम कऽ देतै, ई तऽ कहियो कल्पना से बाहर के बात है। मधेश के ही बीच से शक्ति उत्पन्न होतै, मधेश के ही बीच से मतलब अपने कह रहल छै किराया पर, मतलब हाँ, किस समय के लेल मात्र राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी आयल छै एतऽ? नहीं, नहीं, से कह रहल छै अपने। एहि देश किराया पर मतलब? एहि देश में राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी है कि देश में नेपाली कांग्रेस है, कम्युनिस्ट पार्टी सब है, विभिन्न तरह के पार्टी सब है, लेकिन मधेश के कल्याण के हिसाब से, मधेश के अधिकार संपन्न करे के हिसाब से, मधेश के देखियो, मधेश के केकरो द्वारा देल दान न चाहिए, मधेश के अपन अपन अधिकार है ना। तऽ मधेश के कोई कऽ देतै, कोई दान दातव्य में मधेश के संस्थागत कऽ देतै, तऽ ई कल्पनो करनाइ बेकार है। तऽ अपनो तऽ नहि कर सकलकै ने, सेहे जे अहूँ तऽ इएह कहि रहल छी, नहि कर अपने नहि कर सकलकै। सकलकै, तब ने आइ एहन दुर्गति एलै। ठग सब चलि एलै, ठग सब चलि एलै, जकर कांग्रेस एमाले मात्र नहि, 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 माओवादी नहि, से लऽ कऽ मधेशवादी ई सबके अवस्था अपने तऽ वएह के रहलै। स्पष्ट निवेदन करै छी ने कि ठग सब चलि एलै, ठगा गेली मधेशी। तऽ आब के करतै? तऽ तऽ आबो नहि राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी? नहि, नहि, तऽ एलै। नहि, करऽ के तऽ अवसर ही केला नहीं करते, हुनकर नेतृत्व है, कार्यकारी अपने खाली किराया पर आयल छै। नहीं, अरे मधेश के कल एहि तरह से नहीं होते, मधेश के अंतिम लड़ाई लड़ऽ पड़तै, ओहि अंतिम लड़ाई के तैयारी करऽ पड़तै। ओ अंतिम लड़ाई के तैयारी अंदर अंदर भऽ रहल है, एतेक अहाँ बुझू। ओ अंतिम लड़ाई जे आर पार के जे संघर्ष है, जे संघर्ष से मधेश अपन 53-54% के संपूर्ण अधिकार स्थापित करतै, ओ अंतिम लड़ाई के तैयारी कहीं ने कहीं। अंतिम लड़ाई के मतलब? अंतिम लड़ाई के अर्थ है, एकरा एना बुझू कि स्वार्थ। तऽ सोशल मीडिया में इहो लिखै छै कि स्वायत्त मधेश हुअके चाही। अहाँके मुँह अभी कहिए रहल छी स्वायत्त मधेश भाई, ओहिके बिना कथी है? स्वायत्त मधेश प्रदेश, 22 जिला के स्वायत्त मधेश प्रदेश, एकर मतलब होइ छै जे कि हमर जे ई मधेश से जे हम अपने के 80-82% के राजस्व जे केंद्र के दै छियै, तऽ ओ राजस्व हमर राजस्व है, ओ राजस्व हमर राजस्व। केंद्र हमरा की लौटबैया? तऽ देखियौ एकरा एना आठेटा तऽ सम्हारा नहि सकि रहल छै एतऽ के नेतृत्व। फेर ई नेतृत्व फेलियोर कहि देली, बेच देलकी मधेश के। जे मधेश सरकार छै बजट खर्च नहि कर सकै छै, सम्हारा नहि सकि रहल छै, जे पैसा मिलै छै ओहो खर्च नहि कर सकि रहल छै। आब 22टा जिला के बात कर रहल छी। हे भगवान, ई सब आयातित मधेशवादी सब है। आब ऐसे बेसी खोलि के की कहू अपने, ई सब आयातित मधेशवादी ही। कोई अपन जवानी कांग्रेस में बीतेने, कोई अपन जवानी कम्युनिस्ट में बीतेने, कोई अपन जवानी माओवादी में बीतेने, आँय? आ कुछ मधेशवादी जे रहे ऑर्गेनिक मधेशवादी, ओकरो आके ओहि बाल्टी में बैठ के ओकरो बिगाड़ि देलकै। तऽ विकसित बात अपने हमरा कहै छी, एकरा सबसे मधेश चलते, एकरा सबसे घर नहीं चलते साहब। मधेश चलबे के बात अपने सब करै छी। एकर सबके एके गो अभिष्ट, एके गो लक्ष्य कि हमरा केहुना अपन सत्ता के प्राप्ति कऽ के सत्ता के मलाई खा के परिवार पोषक ले, आ ओहिसँ जे हमरा आर्जन होत ओहि आर्जन से अख्तियार से बचाबे लगी राजनीति में दिन काटक है। ओहिसँ मधेश के कोन लेना देना है साहब? एकरा सबसे ई सब मधेशवादी है, ई सब मधेशवादी है। परिवार पोसऽ वाला, समधि समधिनी पोसऽ वाला मधेशवादी होइ छै। ई तरह के विचित्र बात है। मधेश अपन निर्णय खुद करते साहब। मधेश एते कमजोर थोड़े है जे केकरो भरोसे बैठल है। स्वायत्त मधेश प्रदेश पर छलियै अपने, कनिका हमरा एकरा पूरा कर देल जाओ। स्वायत्त मधेश प्रदेश जे 84% जे हमसब राजस्व दै छियै, आइसँ नहि दै छियै। हमरा सबके राजा ठकलक, राणा ठकलक, कांग्रेस एमाले ठकलक, के नहि ठकलक? आँय, आब कुछ दिन देखियौ ई रासोपा ठकैया कि रखैया कि की करैया, लेकिन ओ ठगो नहि ठको, हमरा सबके मधेश के कल्याण के काम खुद करऽ पड़त। तऽ सुनिए में तऽ निगेटिव धारणा छै। सुनो सुनो जाओ, सुनो जाओ, जस्ट मिनट, हम let me complete. तऽ ई स्वायत्त मधेश प्रदेश जे एहिमे की एकर कॉन्सेप्ट होइ छै, ई स्वायत्तता की होइ छै, सबसे पहिले ई बुझल जाओ। स्वायत्तता होइ छै जे एहि देश में रहि कऽ, ई नेपाल जे है, जे हमर मधेश, ई 22 जिला के मधेश है, एहि देश में रहि कऽ कमिंग टुगेदर, हम साथ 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 हम संघ में जायब, लेकिन लौटब अपन अकेला अकेला अधिकार के साथ। कमिंग टुगेदर गेटिंग सेपरेटली, एकरा नाम है स्वायत्तता। ई स्वायत्तता 22 जिला के हमर मधेशी है, 8 जिला के ई विकृत मधेश निर्माण कऽ कऽ बाकी के मधेशी के हम अनाथ कऽ दै छियै, असहाय कऽ दै छियै, छोड़ि दै छियै दोसरा के भरोसे, वोटर खाली बना कऽ छोड़ि दै छियै। नारायणी से पार के मधेशी के आ ई कोसी से इन्हीं के मधेशी, ई अधिकार हिनका सबके के देने रहे साहब? ई अधिकार कोई देने रहे? तऽ धड़फड़ी रहे ना, जल्दीबाजी रहे ना, कैला कि जल्दी जल्दी मंत्री बनऽ के है, जल्दी जल्दी मंत्री मंत्रालय बनऽ के है, बांट फाँट करऽ के है, जल्दी जल्दी क्षेत्र बांटि लेबऽ के है, अपन अपन आदमी के सेट कऽ लेबऽ के 22 है। जिला के मधेश अपने कहली, के करतै 22 जिला के? 22 जिला के मधेश समय करतै कि के ला देतै? लोकतंत्र के ला देलकै? राणा राणा रिजिम से देश में लोकतंत्र अलै, लोकशाही अलै। लोकतंत्र के बाद अपने देखियौ अजय जी जे कि फेर महेंद्र, राजा महेंद्र शासन पर हावी भेलन, ओकरा बाद फेर फेर एहि जग एगो चुनाव भेलै, रिफरेंडम भेलै, रिफरेंडम के जे रिजल्ट अलै तत्पश्चात फेर लोकतंत्र के पुनर्बहाली भेलै, लोकतंत्र अलै, गणतंत्र अलै, की की अलै सब देखै छियै। के ला दै छै? समय ला दै छै, आवश्यकता ला दै छै ने। तऽ ई तऽ ला दै छै, तऽ हम लेबै, अपने लेबै, सब लेबै, सब लगतै ने। मधेश गुलाम नहि रहतै तते हमरा पता है। मतलब अपने समय के प्रतीक्षा मधेश करब। गुलाम नहीं रहते, मधेश अपन शासन, अपन अपन शासन, अपन सेना, अपन प्रहरी, अपन न्यायालय, अपन न्यायाधीश, अपन अधिकार। स्वायत्तता के मतलब यह बुझियो कि सिर्फ केंद्र के पास सुरक्षा, अर्थ है ना, आ विदेश नीति, सुरक्षा, अर्थ आ विदेश नीति। अच्छा, आ, ई एहिके समय बाद समय सब ई मधेश समय पर छोड़ि देल जाय। अच्छा, अखन एकटा परिवर्तनकारी सरकार छै ने, राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी नेतृत्व के जे सरकार छै संघ में, अपने तऽ शुरुए में कहली कि किराया पर आयल छै, मतलब अपने के कथन ई छै जे हम किस राष्ट्र समय हम राष्ट्रपा के किराया नहीं कहलियै। राष्ट्रीय स्वतंत्र मधेश मधेश के कल्याण किराया पर नहीं होती, एकर काम अपना वएह हमरा कहि अहाँके रहल छी, खुद वएह करऽ करऽ पड़तै। अपने करऽ खुद पड़तै। करऽ मतलब अपने ई कहि रहल छी कि मधेश के हित में जी। राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी काज नहीं करतै। तऽ से हम कहबे नहीं केलिए बाबा, हम कहै छी करऽ लागी तऽ सब रुकल है डमरू बजा कऽ जे कि भाई हमरा बुझू हम अहाँके हितैषी छी, लेकिन आइ तक कोइ हितैषी साबित भेलैए नहि, ओ ठगलैए लोक। मधेश के अपन काम एहि जगह मधेसी आवाम मधेसी पब्लिक के अपन काम खुद अपने करऽ करऽ के चाही, से एकटा बात अलग चीज। हाँ, अपने करतै, अखन जे अपने करऽ करतै, आयल ओहि छै, भरोसे ठीक आदमी छै, हम ठीक छै। कहै छी ओहि भरोसे जे रहतै, जे अखन कऽ रहल छै। गैर मधेसी हमर मधेश के काम कऽ देत, ओहि भरोसे जे रहतै तऽ भरोसे नहि रहू से कहै छै। नहि, नहि, रहबे अपन मधेसी जे हमर छली, जे हमरा सबके बीच में बैठ कऽ मधेशवादी बनि कऽ, मधेशवादी बनलाके बाद फेर मधेश आश्रित बनि गेलै, मधेश आश्रित के बाद आब परिवार पालऽ वाला बनि गेलै, तऽ ओ तऽ ठगि लेलकै। आ बाहरी आदमी कते दिन काम देतै? ओ अपन काम आब निर्णायक संघर्ष अपने करऽ पड़तै। ओ जे कुछ चारि कदम कोइ चलि नहि दै तऽ छै, अपन ओहिके नहि लेल धन्यवाद है, ओहिके लेल सब अपन नहि पार्टीके केलकै तब ने बाहरी आदमी के नहि खोजी कलकै तऽ लेटो नहि भेलैया ने। बाजार में जतेक एक छोट उदाहरण दै छी, अपने बाजार में जे नाश्ता करे जाइ छी ने साहब, ई बस अपन सबके एगो ई लौकिक उदाहरण दै छी, तऽ ई 2 नंबर तेल आ 1 नंबर तेल जे बाजार में है, तऽ जाले ई रिफाइन सब जतेक है ने, ओ रिफाइन जाले बाजार में चमक धमक रहतै ने, ताले ई ओरिजिनल घी के सुगंध नहीं अबै छै। ई अच्छा है ने कि रिफाइन सब पब्लिक रिफाइन भऽ रहल छै। रिफाइन सब पब्लिक के नजर में ऊपर में आ रहल है सतह पर। तऽ ओहिमे तऽ मधेशवादी जे अपना के घोषित केने रहै, से हमर सबके घर के पार्टी तऽ धोखा दऽ देलकै साहब। तऽ ओ जब अपन धोखा दऽ कऽ अपन काम में लागि गेलै, तऽ बाहरी से उम्मीद कऽ कऽ अच्छा, ई बैठी- 4 महीना के मूल्यांकन ठीक छै, बाहरी पर चलत। विश्वास नहि करी, अपन ठामे छै। हाँ, बिल्कुल। लेकिन चारि। अखन जे काज कऽ रहल छै नहि, ओ तऽ अपने कहली समय में समय एतै तऽ अतै के नेतृत्व या कुछो एबे करतै, हाँ, अपन हाँ, ठामे छै अतै, ने। अतै, समय रुकै लेकिन नहि छै, लेकिन नेतृत्व विहीन धरती नहि रहै। अखन तऽ आश्रित तऽ छियै। आश्रित की छी, हम तऽ वोट एक के किसिमसँ। बहिष्कार केने रही, तऽ हमरा तऽ लेने देना नहि है। तऽ तऽ राष्ट्रीय वोटे नहि स्वतंत्र गिरेने रही। पार्टी के काज मधेश के हित में अपने केना देख रहल छी? नहीं, नहीं, देखियौ, देखियौ, एना है जे कि ई देखऽ के हमरा अधिकारो नहीं है। आब एगो एज ए राजनीतिक सिपाही के नाते बालेन्द्र जी जे कऽ रहल छथि, ई अभी मूल्यांकन के समय नहीं आयल है। यद्यपि व्यक्तिगत हुनकर जे एगो यात्रा देखै छियै, ओ हमरा कहीं ना कहीं से बहुत नाजायज नहीं लगैया, ठीके लगैया। हुनका टीम नहीं मिल रहल है, हुनका टीम नहीं मिल रहल है। ओहि जे रवि जी के अपन हिसाब किताब है, और भी कई तरह के ग्रुप सब ओ जे हावी है, तऽ ओ जे चाहि रहल छै, हुनका कहीं ना कहीं से संबल नहीं मिल रहल है। हम ई 4 महीना में इहे देखलियै, एक लाइन में संबले नहीं मिल रहल है हुनका। कई तरह के घेरावा में, कई तरह के परिबंध में कैद कऽ देल गेलै। आ मधेसी छी से कहऽ के हिम्मत नहीं अगिला में, ओ तऽ हिम्मत है नहीं। यद्यपि सुशासन के पक्ष में हुनकर इच्छा है, हम कुछ घटना एहन देखली देश में जे कि हम कुछ करू, से उनका अंदर एगो है सुशासन के पक्ष में। तऽ से तऽ देखल लेकिन एगो गेलै, परिबंध लेकिन में किछु उपरि गेल। घटना सब एहनो भेलैया कि ओहन किसिम के घटना भेला के बाद प्रतिक्रिया जाहि हिसाब से एलैया, एतऽ के जन समुदाय से जे प्रतिक्रिया जेना सब की एलैया, घटना की भेलै? जेना रिसेंटली जे एकटा घटना भेलैया, अहाँके दूटा समुदाय के विभिन्न तनाव के अवस्था सब कोन भेलैया, समुदाय के? कोन मतलब समुदाय? गोली प्रहार भेलै, कोन चारि समुदाय जना- के? इहे खुलि कऽ हाँ, हमसब बतियाइ हिंदू छी तऽ मुस्लिम के बात करै हाँ, छी। हिंदू मुस्लिम तऽ ठीक कहियौ है, ने, तऽ ओहिमे कथी जाइ छै? हाँ। चारि गोटे के मृत्यु वरण करऽ पड़लै। जी, तऽ जी। ई कैला हम कहि रहल छी हाँ। कि किछु दिन तऽ एतऽ के जन समुदाय शान्त छलै, ठीक छै, हाँ, बालेन सरकार बढ़िआँ जगह काज कऽ रहल छै, से एकटा परसेप्शन ओहन किसिमके छलै। लेकिन जे ई रिसेंटली एकटा घटना भेलैए, ई घटनाके बाद पहिलका सरकारमे, ओलीके वाला सरकारमे, अखुनका सरकारमे की फर्क छै, से कहि कऽ प्रश्न से उठाओल जा रहल छै। ठीक बात है। जब छातिएमे आ माथेमे गोली मारऽके छै, तऽ पहिलकामे अखुनकामे की फर्क भेलै? ई तऽ सत्ताके जवाब देबऽके चाही ने। की है माइंड सेट है। देखियौ, हमसब तऽ मधेश विद्रोहमे लगातार कहलियै, एते दिन से तऽ सड़के पर छै ने, सड़के पर छी ने। शासक के जे प्रहरी है ई देश में, ओकर एगो माइंड सेट है, ओकरो बुझाइ छै हम बादशाह छी। ओ ओली के समय के प्रहरी होय तब कि बालन के समय के प्रहरी होय तब, ओकर माइंडे सेट गजब है। ओ राय प्रहरी जकरा दिया कहै छी, ओ प्रहरी राय जे है कथी है, सही असही की कहै छै, इंस्पेक्टर, इंस्पेक्टर होय, सही होय असही होय, सब वही एके माइंड सेट के है। तऽ कहै छी कि आब ओकरा पर की छानबीन होती पहिले नहि कह के होइ छै, लेकिन कहै छी कि ओकरे पिस्टल से गोली निकलल है, एगो शंका आशंका जे है। तऽ ई माइंड सेट जे है, जे कि हम शासक छी, हम नहि तऽ मृतक परिवार के तऽ वएह मांग छै ने, छानबीन निष्पक्ष रूप में होय के चाही। तऽ उहे ने अपने के बतबै छी। तऽ ओ परिबंध हम कहली ने जे बालन कते नम्बर परिबंध में होता कि तऽ संजोग से एगो देखियौ कि ओतेक बार के देश में बीवाईडी प्रकरण होइ छै, जे बीवाईडी प्रकरण के ओ कताक हजार कै सौ करोड़ के घोटाला के बात है। आज तक संसदीय छानबीन समिति बनलै ई अर्थमंत्री स्वर्णिम बागले के ऊपर वएह तो एतऽ के जनता प्रश्न उठाबै छै तऽ पहिलका सरकार में अखुनका सरकार में की फर्क भेलै से। तो स्वर्णिम बागले ईमानदार की बेईमान उ जनता के सामने प्रश्न भऽ कहल जनता के हक है कि न है, हक है, हक है, तो कोई कार्रवाई नहीं। आइ गृह मंत्री जी विभिन्न जगह मेहनत कयलनि, गेलन, साम्य करके स्थिति कयलनि, लेकिन ओहिसँ बेसी हुनकर स्टंटे नजर अलै जे जगह जगह गेली अपने आदमी के वार्ता में प्रवेश करवा लेली आ अपने आदमी के मैनेज कऽ के एगो दूगो अपन आदमी एम पी उम पी के मैनेज कऽ के रखने छै जगह जगह विभिन्न जगह, ओ एम पी से व्यवस्थापन कऽ दै छनि आ ओहि जे बादमे रिजल्ट इहे अबै छै जे स्टंटबाजी भऽ कऽ ओ निकलि जाइ छै। कोनो भी विषयके जब तक अहाँ ओकर रूट कॉज तक प्रवेश हम अपने नहि करबै, सत्ता के संचालन ई गिमिक से नहीं होइ छै, सत्ता के संचालन स्टंटबाजी से नहीं होइ छै। सत्ता के संचालन के मुखिया के जब तक अपने फ्री हैंड नहीं देबै तब तक वो कतेक सही है कतेक गलत है एकर मूल्यांकन करऽ के समय नहीं आबऽ पबै छै। तऽ हम अपने के बालेन्द्र जी के समय में संबंध में पूछली तऽ अखनी तक 4-5 महीना में बुझाइए जे हुनकर नियत है होतै, लेकिन वो एगो परिबंध से घेरल एगो पिंजरा में कैद जेना बुझाइए ओ प्रधान। ताहि दुआरे ओहने ओहने पहिले जगह देखाइ। हाँ, पहिले जगह हमरा कहीं व्यक्तिगत हमरा जे कि उहे अथी से जे हुनका एगो तेहने अनुभूति भऽ रहल छै, मदारी जेना कैद कऽ के राखि देने होइ जे कोई आदमी चाहै छै जे कि हम स्वतंत्रता से कुछ करी देश के पक्ष में, लेकिन हुनका एगो कैदी बना के ई सब राखि देने है। ओ जे तरह के एगो सेटअप है, ओ राज्य के सेटअप होइ छै, ओ राज्य के सेटअप ओ परंपरागत सेटअप है, फेर ओ नस्लीयता के एहन एहि एगो सेटअप है जेकि ओहिमे कोई परिवर्तन नहीं अलै। ओ अपने के राणा के समय से लऽ कऽ आइ राष्ट्रसभा के समय तक ओ काठमांडू के सिंह दरबार के सत्ता केंद्रित जे सेटअप है ओहि सेटअप के पिजरा में कैद मधेश के धरती के एगो पुत्र बालेंद्र जी हमरा कहीं न कहीं कैद प्रधानमंत्री परिबंध में पड़ल छै, चारू कता बिल्कुल परिबंध में पड़ल, चारू कता नस्लीय सोच के व्यक्ति छै, असगरे बेचारा कह नहीं पा रहल छै। हमरा हमरा अपने पूछली तऽ हम अपन बात कहब, हमरा एतने बुझाइ, हमरा एतने बुझाइ। अपने करीब 37 साल पहिले एकटा वचन लेने रहियै, प्रण केने रहियै जे नेपाली हम नहि बाजबै। नेपाली अभियो नेपाली बोलै छियै अपने सब, केना कहै छियै नेपाली? नहि रे, नेपाली अखनियो तऽ नेपाली हम अपने से बजै छियै, जेकरा सिंजा के खस भाषा जे कहल जाइ छै, अहाँ क्लियरली कहल जाउ तब अच्छा लगै। कैलाकि नेपाली भाषा के उत्पत्ति खस भाषा से भेल छै, नहि खस भाषा ओकरा सिंजा जे पहिलका छलैए तऽ ओहि क्षेत्रसँ आयल छै खस भाषा, तऽ ओकर विरोधी अपने रहलियै। विरोधी विरोधी के नहीं बजली तऽ विरोधी कहबै। अच्छा ठीक ठीक, अहाँ अपना हिसाब सोचबै ने, हम अपना हिसाब सोचि रहल छी, नेपाली नहि बाजि रहल छी। आब खस भाषा पहिले नाम छलै, लेकिन अखन नेपाली कहै छै। ओ नेपाली भाषा नहि बाजऽके कारण की रहलै आ ई प्रण अपने कहिया तोड़बै? बहुत अच्छा, अपने के बहुत बहुत धन्यवाद जे ई हमरा पुनः स्पष्ट करऽ के मौका देल गेल। एना तऽ काठमांडू में भी अपने काज बार हमरा साक्षात्कार के मौका देल गेल है। सबसे पहिले तऽ कोई भाषा के हम व्यक्तिगत विरोधी नहीं छी, बहुत आदर करै छी, खस भाषा के आदर करै छी, खस गोरखाली भाषा जकरा कहै छी, जकर नाम नेपाली भाषा धऽ देलकै एकल भाषा के, एकर आदर करै छी। अहू भाषा के आदर करै छी जे भाषा में अपने के साथ अभी साक्षात्कार चलि रहल है, शायद ई बजिका भाषा है तऽ बजिको भाषा के हम आदर करै छी। हम तऽ मैथिली कहै छी। हाँ, फेर हम अपन बात कहै ठीक छै, अलग विषय भऽ सकै छै। हाँ, अपने हाँ अपने कहै छी कि है, फेर तब तऽ एकरा साबित करऽ पड़त। नहीं नहीं, हालांकि हम मैथिली बाजै छी तऽ नहीं नहीं, हाँ बोलू ना। अखनी हमरा बुझाइ कि हम जे भाषा बोलि रहल छी अहाँके जरे ई बजिका भाषा है, तऽ ई बजिका भाषा है, मैथिली भी भाषा है, मैथिली पर दोसर दिन डिबेट कयल जा। नहीं नहीं, डिबेट फेर मैथिली कते पवित्र भाषा है छोड़ू ना, ओकरो आदर करै छियै, लेकिन एकरा कहै छी बजिका भाषा। ई जकरा तऽ की है एना बुझियौ कि हमर सबके स्कूलिंगे रहै सद्भावना पार्टी के जब हमसब प्रशिक्षण दिए ने सब जब, तऽ हमर सबके मांग रहै, हमसब कही पार्टी नहीं आंदोलन है, तऽ ओहिमे 4-5 गो विषय रहै जे फेर एक बेर याद कर दी, जाहिमे से कुछो पूरा नहीं भेलै, ताहि लए जरूरी है एकरा याद देनाइ। नेपाली सेनामे मधेसीके समूहगत प्रवेश, 2-4 गो होइ ओकरा मारि पीट कऽ भगा दै। एकरा बाद रहै मधेसी का 50% और पहाड़ के जनजातियों को 30% का आरक्षण व्यवस्था देश के विभिन्न नौकरी में, संघीय शासन व्यवस्था के स्थापना। झूठ बोलिए माओवादी, माओवादी के कोई संहिता के मांग रहे नहीं। ओकरा से कते दिन पहले हम सब नेपाल साधना पार्टी हमर सबके स्पष्ट संहिता के मांग रहे। झूठ बोलिए माओवादी सब, तो झूठे पर तो कम्युनिज्म पलबे करै छै, खैर एकर तो बाते हटाओ। एकरा बाद संहिता के मांग रहे और नागरिकता समस्या के समाधान के विषय रहे। तै समय में 46-47 के बात हम याद दिलाबी कि 22 लाख 24 लाख आदमी के वोटर लिस्ट में नाम रहे, नागरिकता नहीं रहे। हम सब कही कि जब वोट गिरा के ओकर वोट से फिर वोट गिरबै, वोट गिरा के जब हाउस के निर्माण होइ छै तो नागरिकता जकर जायज नागरिकता बनै छै, एहिके मतलब ई नहीं कि अहाँ नाजायज लोकके नागरिकता दऽ दियौ। नागरिकताके समस्या अभी हलै ने, बहुत नाजायजोके नागरिकता देल गेल, आब स्पष्ट होइ छै। तऽ ई आबत तरहके बात रहै। और सबसे प्रमुख मांग रहे जे नेपाल के सरहद के भीतर, नेपाल के सीमा के भीतर बोली जाने वाली सभी मातृभाषाओं को, सभी मातृभाषाओं को राष्ट्रीय भाषा का मान्यता देते हुए हिंदी को खस नेपाली के समकक्ष, खस नेपाली के समकक्ष सरकारी काज भाषा का मान्यता, अर्थात दू गो सरकारी काज भाषा देश में होबऽ के चाही, हिंदी भाषा आ खस भाषा। ई मांग रहे, ई मांग तहिया रहे, ई अपने के 36-37 वर्ष पहले रही मांग, आ आइयो मांग जीवंत है। तब ई भेली कथी कि काठमांडू में पहिला आम सभा नेपाल सभा पार्टी जब लोकतंत्र के पुनर्बहाली भेली 46 में 1990 में, तऽ ई आम सभा भेलै टूरी खेल में। हमरा बुझाइए 47 साल अगहन 8 गते को आम सभा रहे, 16-17 वर्ष के उम्र रहे, हम पढ़ैत रही। आक्रमण कर देलकै हिंदी में, नेपाल में बोलोगे इंडियन दलाल फलना धोती। केकरा पर? ई हमरा मधेसी सब पर 200-400 आदमी हमसब आम सभा करैत रही, हमरा सर फाटि गेलै, टाका उका पड़लै, हमरा बड़ा करू। तऽ हम कसम खा लेलियै एगो स्वस्फूर्त स्पॉन्टेनियस जे हम तोहर भसे तब तक नहीं बोलबो जब तक हिंदी के नेपाली के जे पार्टियों के मांग रहे जेकि नेपाल हिंदी के खस के समकक्ष मान्यता नहीं मिलती। तब ओकर आइ 36-37 वर्ष भऽ गेलै, नहि बोललियै आइ तक, लओ केलियै काठमांडू से नहीं बोललियै। आब एना ई बुझऽ पड़तै जे कि पब्लिक एक मिनट, सार्वजनिक रूप में अहाँ नहि बजै छियै या नेपाली भाषा बोल कोई पहाड़ी समुदाय अहाँ के रास्ता पर भेटै नहि केलियै साहब, पहाड़ी समुदाय तऽ डबल स्टैंडर्ड भऽ गेलै। पहाड़ी समुदाय कोई भेटै तऽ केना करै छियै अपने? हिंदी मे बजै छी? कहियो बोलबे नहि केलियै। पहाड़ी भेटै कि मंगोलियन भेटै कि बंगाली भेटै कि अमेरिकन भेटै, हम कोनो जब प्रयोगे नहि केलियै खस भाषाके ओ 36 वर्ष में, नहीं तो डबल स्टैंडर्ड भऽ गेलै। झूठ बोलनाइ होतै ने अपना से, तऽ बिल्कुल बात हम कहियो बोलबे नहि केलियै आइ तक, कहीं कोई प्रमाण नहीं। हम दोसर बात कहै छी कैला जरूरी ई विषय बुझू, हम की केलियै महत्वे नहि रखै छै। ई विषय पार्टी के जे लाइन है ओहि लाइन के हम आइ तक आगाँ बढ़ेलियै, ओ सद्भावना के लाइन ओ कैला बढ़ेलियै, एकर महत्व है कि सिर्फ एगो हिंदीए भाषा है ना साहब जे अपने की 22 जिला के मधेश के जोड़ैया। ई जनकपुर के वीरगंज से जोड़ै छै, वीरगंज के नेपालगंज के जोड़ै छै, है ना। ई अपने के विराटनगर के भैरहवा से जोड़ै छै, ई अपने के मैथिली के अवधि से जोड़ै छै, अवधि के थारू से जोड़ै छै, थारू के सतार से जोड़ै छै, सतार के राजवंशी से जोड़ै छै, है ना। मारवाड़ी भाषा के उर्दू भाषा से जोड़ै छै। ई भाषा जे है से 132 गो भाषा जे देश में है, और ई भाषा हिंदी भाषा मधेश के पहाड़ से जोड़ै छै, और मधेश पहाड़ दुनू के भारत से जोड़ै छै, रोजी रोजगार के जोड़ै छै, प्राकृतिक संबंध के जोड़ै छै, तीर्थ यात्रा के जोड़ै छै, नेपाली के समकक्ष होबऽ पड़लै इहो से त त ई है कथी त ई जब समकक्षता प्राप्त करतै तऽ मधेश के भी बुझतै जे नहि हमर पहचान स्थापित भेल, हमर भाषा, हमर धोती कुर्ता, हमर पहनावा, हमर लुंगी पगड़ी गमछा है ना, ओहि टोपी के समकक्ष हमरो पगड़ी खड़ा है। तऽ तब एना ई बुझऽ पड़तै जे हिंदी ओ एगो डोरी है कि एगो एहन डोरी है, रेशम के ओ धागा है जाहि धागामे विभिन्न फूल मैथिली, अवधि, भोजपुरी, थारू, सतार, राजवंशी जते छोटा छोटा लेकिन ओहि डोरी में अपने अपने तऽ कहली ठीक छै नेपाली के समकक्ष, नेपाली के समकक्ष हुअ के चाही हिंदी से, अपने कहि रहल छै, अपने के तर्क छै। हमर तर्क ना है, ओ मधेश के तर्क है। लेकिन मधेश में एहनो तर्क कयल जाइ छै, एहनो तर्क कयल जाइ छै कि एहिके कारणसँ मैथिली के समस्या हेतै, भोजपुरी के अपने कहली बज्जिका के बात केली, बज्जिका के समस्या पड़ि सकै छै। बज्जिका के एकरा सौंसे मधेश स्वीकारबे नहि करै छै, एतना बड़ा भाषा है तऽ एकरा बाद सौंसे मधेश मानै छै। ई बज्जिका के लऽ कऽ अहाँ नेपालगंज में अवधि के बला से बतियाबै नहि, जे है जे है ओकरे अस्तित्व संकट पड़तै। अपना घर में बतियाउ ने साहब, अपना घर में अहाँ के अपन पारिवारिक भाषा है, ओ पारिवारिक भाषा के अहाँ के बाहरी आदमी कैला बोल देत साहब? अहाँ के हमर पारिवारिक भाषा मान लू, हमर पारिवारिक भाषाके, हमर हमर पारिवारिक भाषाके अहाँ कैला बोलि देब से कहू? हम अहाँके अहाँ ई कहै छी खाना एकटा खोराक सम्पर्क जोड़ै छी। भाषाके रूपमे अखन नेपाली छै तऽ नेपाली नहि बाजू, हिन्दी बाजू से कहि रहल छी। हाँ, दुनू दूगो भाषा के जरूरत है। आइ आइ खस भाषा पहाड़ में राई, लिम्बू, गुरुंग, मगर, शेर्पा, तमांग भाषा के जोड़ै छी कि नहि जोड़ै छी? नेवारी भाषा के जोड़ै छी कि नहि? आपस में लिंक करै छी कि नहि करै छी? तऽ ओकरे भाषा हमरा पर लादल है। अहाँ एना देखियौ ने कि उन्नैस देश में ना एकर इतिहास 1950 से 1970 तक जे हिंदी भाषा में पढ़ाई होइ नेपाल में, इतिहास कनिका पढ़ऽ पड़तै की जे लोक के। 1950 से 1970 तक त्रिभुवन यूनिवर्सिटी, पटना यूनिवर्सिटी के सिलेबस है। ओ तऽ टीचर सब सेहो इंडिया सब नहीं, छलै, नहीं, ओ अलग नहीं, बात नहीं, है। अलग नहीं छलियै, नहीं, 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 बुझू ने, अपने नेपाली कांग्रेस सन के पार्टी जे है एक आधे गो पार्टी देश में रहे, ओ इंडिया में गठन भेल। नहीं, गठन नहीं कहै छी ना। हिंदी के साथ जे नाइंसाफी भेलै तऽ हिंदी के स्थापित करल लेल नेपाली कांग्रेस एगो कमिटी बने रहे, हिंदी संघर्ष समिति। ई तऽ कांग्रेस के जन्म 14 तऽ में, इंडिया में भेल। 14 में, 14 में। ओहो तऽ सत्य ई नेपाल के धरती पर। तऽ 1950 से 1970 तक जब जे हिंदी भाषा में पढ़ाई होई, कि मधेश के लेल आसान ऊपर हमें बुझ में अबै है ना। 1955 से 1972 तक महेंद्र के शासन जब रहलनि पंचायती व्यवस्था, तऽ 1960 में जाके एगो नया शिक्षा योजना जब लेलखिन तो एके बार ओहिके तहत हिंदी के विस्थापित कर देलखिन, जबकि दुनू के रखऽ के चाहै छलियै। महेंद्र विस्थापित कर देलखिन। आ विस्थापित कयला के बाद देश में एक भाषा एक भेष के नीति, एक राष्ट्र एक भाषा एक भेष के नीति लादि देलखिन। आ लादला के बाद छोटा छोटा टुकड़ा में जनकपुर में आके मैथिली के बढ़ा देब, वीरगंज में आके भोजपुरी के बढ़ा देब, नेपालगंज में जाके अवधि के बढ़ा देब, विराटनगर में आके सतार राजवंशी के बढ़ा देब, ई कहि कऽ आ हिंदी के जे लिंक के जे अवस्था रहे ओकरा ई कमजोर सत्ता के नहि, एहिमे एहि जाके लोक के दोष न है। आब तऽ आब अंत अवस्था की चलि भऽ जाइ छै। गेलै कि हम कहै छी हमरे मातृभाषा के अहाँ मानि दू, अहाँ कहै छी हमरे मातृभाषा के मानि दू। कॉमन लैंग्वेज जे हिंदी है, एक मधेश के जोड़ऽ के सूत्रे हिंदी है, बाकी सूत्रे केकरो पास कुछ नहीं है। आब अंत अंत चलि आयल छी। अपने के बात सुनला से दूटा बात एलै। एकटा तऽ अपने कहै छी कि स्वायत्त मधेश हुअ पड़ल, एकटा अपने से बात कहि रहल छी। बिल्कुल हुअ पड़लै, आ ओहिसँ एकटा नीचा दोसर कुछ बात नहि। कहि रहल छी कि हिंदी के सम्पर्क भाषा ओ बनायल जाय। स्वायत्तो मधेश जोड़ऽ के आधार हिंदीए है बनबऽ के अधिकार, बिना हिंदी के स्वायत्तो नहीं। अपने के ई लक्ष्य जे दूटा मुख्य लक्ष्य अपने देख रहल छी, जी, कहिया बिल्कुल। प्राप्ति हेतै? समय पर छोड़ि देल जाय। की होइ छै ने सर कि अहाँ अपन ईमानदारिता से जे एगो सिपाही होइ छै ओ कर्म क्षेत्रमे युद्ध क्षेत्रमे काज करैत रहै छै। आब मुकाम कहिया मिलतै ई कोइ नहि जानै छै। हम अपने मनुष्य छी, नीक काज करै छी, नीक कर्म करै छी, आब कहिया तक धरती पर छी, कहिया मृत्यु होत, कते दिन लाइफ छी, ई केकरो पास कहीं कुछ लिखल नहीं। परंतु एगो बात हम कहब कि ई डमरू बजबऽवला छद्मवेशी मधेशवादी जे कहैया ई ओहि नस्लीय ताकत से भी खतरनाक है, एकरा से सावधान रहऽ पड़तै। ई बहुत ठगि लेलकै मधेश। जी, बहुत बहुत धन्यवाद अपने के। धन्यवाद। प्रणाम। दर्शक वृंद, ओ छलथि रमन पांडे, हिंदी भाषा अभियानी, तहिना राजनीतिज्ञ सेहो छथि। ओ लम्बा समय धरि ओ राजनीति क्षेत्रमे सक्रिय छै लम्बा समयसँ, आ किछे दिन पहिले या किछे महीना पहिले ओ राजनीतिसँ एक किसिमसँ अलग भऽ चुकल छै पार्टीसँ, आ स्वतंत्र रूपमे अपन राजनीतिक यात्रा जारी राखने छै। आइ हुनकासँ समसामयिक विषयमे बातचीत करै छलियै। बेस तऽ नमस्कार।